प्रणाम मिथिला, की हाल चाल अहाँ सबके। तऽ पिछला ब्लॉगमे अहाँ एकादश रुद्रके दर्शन केने रहियै आओर एहि ब्लॉगमे हम अहाँ सबके दर्शन करायब बूढ़ी माइ मंगरौनीके। तऽ इहो छथिन बहुत फेमस, मतलब कि प्रसिद्ध छथिन बूढ़ी माइ। आओर आउ अहूँ सबके दर्शन कराबै छी बूढ़ी माइके। ई पूरा बूढ़ी माइके कैंपस छै, सामने मंदिर आओर एतऽ दुर्गा पूजा होइ छै। एहिठाम बहुत धूमधामसँ मनायल जाइ छै कलश स्थापना। एहिठाम नवा तवा वगैरह सब सेहो सब होइ छै। एहिठाम नवा वगैरह सब देखियौ, एहिठाम दुर्गा पूजा मनायल जाइ छै दुर्गा। आओर एकर कलश सब जे होइ छै ने सेहो बैसायल जाइ छै, नवाह सब सेहो होइ छै एहिठाम। एहिठाम दुर्गा पूजामे बहुत ज्यादे भीड़ रहै छै। देखियौ मन्दिर ई सामने बूढ़ी माइके। अंदर पता नहीं फोटो खींचनाइ मना छै या नहीं, से तऽ अंदर जाके पता चलतै। भगवती बुढ़िया माय वएह छथिन जे कामाख्या स्वरूप छथिन आ बुढ़िया मायके नामसँ जानल जाइ छथिन। समथिंग 450 वर्ष पूर्व भगवती एहि पोखरिसँ निकललखिन जे एहिठाम स्थापना भेल। बुद्धवर्धिनी पोखरि कहै छै। एहि पोखरिसँ 450 वर्ष पूर्व निकललखिन। एहिठाम एकटा बाबा छलखिन हँ, तांत्रिक छलखिन हँ, ओ रोज जाइ छलखिन हँ कामाख्या नित्य। गुवाहाटी हँ नित्य जाइ छलखिन अपन तन शक्तिके बदल। हुनके आवाहन पर भगवती आयल छथिन। ओ कहलखिन आब हम नहि एबो, भगवती कहलखिन हम एबो। भगवती पोखरिसँ निकलल छथिन तऽ ई सिरा कटि गेल छनि आ ओहिमेसँ रक्त निकलऽ लगलै, पाथरमे सँ खून निकलऽ लगलै। ओ तऽ कामाख्या भगवती क्या करै छह हाथ लोहा धोखा। देखियौ दर्शन दक्षिणा करू। बाँकी एहिठाम सेहो बलि प्रदान होइ छनि। ओतऽ मतलब दुर्गा पूजामे होइ छै बेसी रहै छै विशेषता। बाँकी अन्दरमे सेहो छै ओहिठाम बलि प्रदानके व्यवस्था। आओर ई मन्दिर सामने आ तऽ नवाहमे दुर्गा पूजा, दुर्गा पूजाके टाइममे दुर्गा पूजा एहिठाम होइ छनि आओर नवाह वगैरह सब सेहो होइ छै एहिठाम, देख सकै छी। आओर ई कैंपस छै पूरा, सामने मन्दिर आओर महादेवके सेहो मन्दिर छै एहिठाम। आओर हम दर्शन कराबै छी। सामने ही महादेवके मन्दिर आओर महादेव करू दर्शन। ई छथिन राम लक्ष्मण सीता बजरंगबली। एक जगह इहो बहुत कम भेटत मंदिर राम लक्ष्मण सीता के। और बात ई छै जे ओ जे भगवती छथिन से इएह पोखरि छै, एही पोखरिमे से निकलल छथिन। तऽ गुवाहाटीमे जे कामाख्या मन्दिर छै, कामाख्या देवी छथिन ने, कामाख्या भगवती, वएह एहिठामके जे एकटा पुजगरी छलखिन हेँ से डेली जाइ छलखिन हेँ। तऽ डेली जाइ छलखिन हेँ तऽ एक दिन गेनाइ मतलब बन्द कऽ देलखिन, कहलखिन अहीँ आउ, मतलब भगवतीके कहलखिन हेँ। एहन कहानी छै मतलब जे एखन बजलखिन हेँ, बतेलखिन हेँ। तऽ वएह कहलखिन जे अहाँ आउ आओर बस भगवती एहिठाम एलखिन, एहि पोखरिमे सँ निकलल छथिन आओर हिनका एहिठाम स्थापित कयल गेल छनि। तऽ इएह बूढ़ी माइ नाम छै, बूढ़ी माइ देखै छियै। तऽ दर्शन केलहुँ अहाँ सब बूढ़ी माइके सेहो। आब भेट करै छी अगला ब्लॉगमे। ताबत काल पिछला ब्लॉगमे अहाँ सब दर्शन केलहुँ एकादश रुद्र महादेवके आओर बगलमे एकटा आओर मन्दिर छनि महादेवके जे अंकुरित दत्तेश्वर नाथ महादेव छथिन। तऽ एखन तऽ फिलहाल ताला लागल छै ने, बाहरेसँ मन्दिरके व्यू देखायब किछु। आओर सम्भवतः जतऽ देखै छी ने तऽ महादेवके मन्दिर जे छै ने एकान्त जगहपर होइ छै आओर एकदम शान्त वातावरण एहिठाम रहै छै। आओर एहिठामके हम व्यू देखाबै छी अहाँ सबके। देखियौ इएह मन्दिर छै, पूरा चारू कात देखियौ एकदम कलम छै, छै ने। सामने पोखरि, मखानके पूरा मखान छाड़ल छै एकदमसँ, देखै छियै। आओर मन्दिरमे एखन को टाइम छै तऽ ताला लागल छै। महादेवके मन्दिर इएह छै। अन्दर जा नहि सकै छी तऽ बाहरेसँ हमरा सबके व्यू देखा दै छी। कहियो एम्हर आयब तऽ दर्शन कऽ लेब। देखियौ अंकुरित दत्तेश्वर नाथ बाबा एहिठाम। आओर एकदम एकान्त लागि छै जगह, एकदम शान्त छै। एहिठाम आबि कऽ बैसू गर्मीमे, हम तऽ कए बेर आबि कऽ बैसल छी, बहुत आनन्द आबै छै एहिठाम, बहुत ज्यादा नीक लागत, बहुत ज्यादा नीक लागत। देखियौ सिंगल रास्ता छै, ढलैया बनल मेन रोडमे जाइ छै। आओर ई महादेवके स्थान घाट छै। ई पूरा कनि लेट भऽ गेल हमरा आबैमे, नहि तहन हम अहाँ सबके अन्दर जाकऽ दर्शन करा सकै छलहुँ हेँ। मौसम खराब भऽ गेलै ताहि दुआरे। तऽ कहियो आयब तऽ दर्शन कऽ लेब अहाँसब, लेकिन आयब जरूर, एहिठाम बड्ड मोन लागत। एहिठाम दूर दूरसँ ईसाई महाराजके गाछ, शनिदेवाय नमः। बाँकी ई तऽ अहाँसब सामनेसँ मन्दिर देख लेलियै। आओर पीछा आउ, देखाबै छी अहाँ सबके कते स्पेस छै। अगर केओ कतहु दूर दराजसँ आबै छथि तऽ एहिठाम बहुत गोटाके देखै छियनि गर्मीमे बैसल, देखै छियै तऽ सामने कते स्पेस छै। आओर पूरा कॉलम छै चारू कात, एहि बीचमे एहिठाम महादेवके मन्दिर। आब अहाँ अन्दाजा लगा लियौ कि कते शान्ति हेतै एहिठाम, आओर गर्मीमे कतेक नीक लागै एहिठाम अगर केओ बैसा आबि कऽ। तऽ ओनाहियो महादेवके मन्दिर ज्यादातर एकान्तमे होइ छै, लोक सब आबि कऽ बैसबे करै छथिन। तऽ देख लेलियै अहाँ सब, दर्शन तऽ नहि भऽ पायल, लेकिन बाहरसँ हम करा देलहुँ हेँ। अहाँ सब आयब तऽ एहिठाम दर्शन जरूर करब। तऽ भेँट करै छी अगिला ब्लॉगमे, फेर कतहु जेबै तऽ ओतऽ के ब्लॉग बनायब।